झाड़ू लगा लै छियै, बर्तन सब सेहो छै धोइ कऽ, सेहो सब धोइ लै छियै। एते काम काज रहै छै ने अकेला, एते मोन लगन पर लगन, बाप रे। अखन तऽ लगनके टाइम छैहे। हँ, की ये, करत? की भऽ गेलै? अरे, ओ नेंगरा के बेटा नहि छै? हँ। उषा तऽ बुझियौ केहन देखैमे लगै है। आ ओहि छोड़ाके आइ देखा सुनी भेलै, बुझलियै? हँ, तऽ फाइनल भऽ कमेबो गेलै। तऽ करै छै नीक। देखले छियै, ओकर माय कहै छलै 40-50 हजार रुपया महीना कमाइ अरे छै। तऽ ओ तऽ कहियो पढ़बे लिखबे नहि केलकै, ओ बाहरे रह सब दिन रहलै, ताहि दुआरे। तऽ कहैवला की छली की? कि देखियौ, ओ हमरासँ छोट है, तकरा देखा सुनी भऽ रहल है। तऽ की कहऽ चाहै छी अहाँ? खोलि अरे कऽ कहू ने। हम खोलि के कहू? भैया कहाँ गेलै? गेल हम मार्केट। एको रति दिमाग उमाग अहाँ अपना दिमाग से नहि लगबैत रहै छी। कथीके दिमाग नहि लगबै छी? अरे कथी हरदम अरे खोलि के की कहैत अहाँ रहू? खोलि कऽ की चाहै छियै? नेंगराके बेटा वला परतर जे करै छियै, अहाँ जे चाहै छियै जे हमरो बियाह करा दिअ। हँ। तऽ अहाँ जकाँ छै? अहाँ जकाँ बैसारीमे खाइ छै भाय भाउज परमे? अपने कमाइ छै 40-50 हजार महीना। हँ। हँ, आ तखन करै तऽ छी। मतलब जे नहि कमेतै ओकरा बियाह नहि हँ, होतै? तऽ बियाह कतऽ से हेतै? बियाह बियाह के लड़की वला नहि छै केओ बाप रे। पागल एनाहिते ककरो दऽ देतै ओकरा लड़की। देखा सुनी हम दिमाग लगबै छलियै, जाके आइ जाइ छियै भैया भौजी के हम कहबै। आब की करी? अब कहला पर कहै छी। हँ, तऽ तहन की? कहिया हमर बियाह शादी करबै अहाँ सब? कहिया करबै? जहिया कमेबै खटेबै तहिया। बैसारीमे नहि हैत बियाह शादी। आब बताउ। हँ, तऽ तहन की? जे कनी मनी काम काज होय कहिए दै छियै। काम काज केलासँ नहि जायत दिन दुनिया। जाउ ने बाहर, देखै छियै बाहरमे रहै छै। अहाँ अपना मुँहेसँ ने कहलियै बाहरमे रहै छै। हँ। हँ, अहूँ जाउ बाहर, अहूँ कमाउ खटाउ तऽ अहाँके आब 36 गो बताउ। लड़की वला आयत। हमरा नौकरी है? हमरा काम काज भेटल है कतौ? ताकबै तखन ने भेटत। ओनाही ओकरा भेट गेल रहै? ताकबै। तऽ एते- हँ, तऽ शादी बियाह- एतेक टा के दुनिया छै ने, ताकै छै पहिले तखन काम मिलै छै। ई आ घर केहन छी बैसारी अहाँ? लए सोचबै, जब बुझै छी हमरा नहि काम माय है मिलत। नहि बाप है, अहें सब छी हमर माय बाप नहि, आँय? तऽ अहाँ कोनो 5 सालके बच्चा नहि छी। 5 साल। बुझलहुँ? हँ, तऽ बुढ़ा दिअ ने हमरा, बुढ़ा दिअ ने। हँ, बुढ़ा दिअ ने। चुप, काम काज होइ नहि छै कएल। बियाह कर जाय कि तखन है नारायण, बियाह काम होइत काज आबि जाय। रुपैआ। तहन की? रुपैए रुपैए से सब कुछ हँ, है। रुपैए से दुनिया चलै छै। हँ, आब तऽ सम्पत्ति हेतै। हँ, कुछो सम्पत्ति कमी की है अपना? हैत? हँ, कमी नहि यऽ कथीके? 10 कमी गो यऽ कमी? हँ, तऽ घरे से जे उकबा उठेबै तऽ इएह ने हँ, होतै। घर जहाँ के यऽ, जमीन जथा जे यऽ, सम्पत्ति जे यऽ, सम्पत्ति के जाउ तखन खोखरि खोखरि के खाउ आ सम्पत्ति पर नाचू गऽ। सम्पत्ति पर नहि हैत बियाह। एगो के हो है कि नहियो कुछ करे है तऽ दोसर लंग चर्चा के लगे, हमर भाई ई करे है, ऊ करे है। आँय, लोक शादी बियाह के चर्चा हँ, तऽ करे कोनो है। लड़की वला पहिले लड़का के रहन सहन देखै छै, लड़का की करै छै, कते कमाइ छै, नहि कमाइ हँ, तऽ छै। कोन हमर रहन सहन खराब है? कोन सम्पत्ति हम पर नहि खराब देखै लगै छै। छी? फलामा के कते सम्पत्ति छै से नहि देखत। सम्पत्ति तऽ बादमे छै। हँ, ठीक छै कथी ने? कहै पहिले छै देखै? विपैतक आहार सम्पत्ति आ सुखक आहार माँ देखी। सिंगार से होइ छै। अतेक बर बराती आ हम बहुते जमाना देख चुकल छी, बुझलियै? आबे है कोइ तऽ सबसँ पहिले लड़का देखलक। हँ, लड़का बड़ नीक, कोनो हाथ गोर तऽ हमर टेढ़ बोकला है नहि, कते नीक। हँ, आब चाय पूछे जे सम्पत्ति टेढ़ कते, बोकला। क्या भाई है। तऽ कोनो भाइयो भाय रहै तऽ अधिक नहि छै कि भागिए जेतै सुनि कऽ दू भाय आँय। तैयो कमाइ कते छियै से पूछत तखन की कहबै? ई भाय फौज पर मे हँ, बैस कऽ तऽ खाइ कनी छियै। मनी नून मे सतुआ लगायल जाय। नून मे सतुआ हँ। लगायल जाइ छै कनी मनी। कहते 20-30 हजार कमाइ है। जखन ओहिमे 30 कहबै हजार की? कमेबै तऽ हमसब कहबै 40 हजार कमेबै, लेकिन अहाँ तऽ एको गो रुपैयो नहि कमाइ छियै। हमरा शादी करवा दिअ, हँ। कमेबे करबै। नहि, हमरा नहि कहू, हम गोर लागै छी अहाँके, भायके कहबै। ठीक छै ने? शादी करैके यऽ ने, भायसँ लड़ाइ करब। अहाँ हमरा संगे एलहुँ लड़ैके लेल यौ? हँ? भाई भैया रहते तऽ ओकरो खितियै, हँ, बुझलियै तऽ कि नहि? गेलै लड़ै लए हम नहि मार्केट, एलियै। आबैए तखन कहबै। अहाँ सब जुटे के लड़े के बहाना खोजै छी। हमरा जे काम करै छै से काम हमरा करऽ दियौ। तऽ काम काज कुछो नहि होतै। हमरा जब तक आइ निर्णय नहि करबै तब तक नहि होतै, नहि हँ, तऽ तऽ की की अहाँ चाही? उन्हें ढेर जाओ हम। जाउ, उड़हटि जाउ हम। दोसरा के घर जगह करू। हँ, तऽ जाउ ने, करू गऽ ने, करू गऽ, भायके कहियौ गऽ। एको रति नहि सोचते कि हमर जवान जहान देवर है, ओकरो बारे में अहाँ सोची। सोचै छियै जे भाय जे एगो कमाइए, एगो भाय अहाँके केना केना कमाइए से होइए जे भाय कमाइए या गाँवमे रहैए तऽ हमहूँ जाइ छी बाहरमे कमाइ लेल। हँ, तऽ कमेबे कमेबे करबे, लेकिन जब तक नहीं बियाह कर देबै तब तक नहीं कमेबे। भाई ओएह गृहस्थी करैए, अहूँ ओएह करै छियै, एहिसँ किछो नहि हैत। तऽ कमसँ कम बाप दादा अहाँ- हमर ई केलक हन तऽ हम कथी करू? बाप दादा केलक, बाप दादाके ने जमानामे दोसर दुन हम दुनिया। मानै छियै कि बाहर बंगाल में कोई काम काज करे है तऽ बता दे कि हो यहाँ काम है जे आब कोई है, एहन रिलेटेड कोई है जे हँ, कहते। तऽ से नहि। आ नेंगरा के बेटा के परतर कर छै, उछा कतऽ रहै? अपनो लोक चेन्नई में जाइ छै। रहै। रिलेटिव से नहि किछु होइ छै, लोक अपनो लोक ढूँढै छै। ठीक छै ने? तऽ अपने ढूँढे तऽ गाँव घरमे तऽ कहि कहिए रहल छै जे काम काज भेल हँ, तऽ तऽ एहि कहिए काम रहल छै। केलासँ नहि हैत। तऽ कते अहाँके दिन अहाँके बैसा के खुआएत? कते दिन खुआएत अहाँके? अपना नहि लक्षण? अच्छा ठीक है, मानि लेलियै, आब हम बाहर जेबे मतलब करबै। अहूँके अहूँके कमे बैसा के खुआएत? अहाँ काल्हि खुना कनिया ए, बियाह बैसा करब, बैसा तकरो के अहाँके खिया- बैसा के खुआएत? कते कतऽ खाइ छियै? खुआएत? की खाइ छियै? नहि, फूले सुंघै छी। एना आइ हमरा माय बाप रहित न तऽ एते हमरा ताना माना नहि दी बुझलियै कि माय नहि? बाप रहिते तऽ माय बाप रहिते ने तखन हम न करबो नहि करतियै। करबो नहि ठीक छै ने। बोले के मौको नहि देते अब बोले अति के एहन मौको रहबो नहि नहि करते देतै। बियाह शादी भऽ गेल रहते हाँ, हमर भऽ गेल रहिते जाउ ने कऽ लिअ गऽ की? कऽ लिअ गऽ, नहि करा देब नहि करा देब बियाह शादी हम ठीक छै नहि कहियौ करा ई सोचै छै कि अगर करा देबै आरा हिस्सा लागि जायत बाट बकरा भऽ ओ जायत अहाँके आँय? मोन मे छल कपट यऽ ने अखन छल कपट तऽ अहाँके जहन मोनमे। अहाँके यऽ ई अथी तऽ काल्हि खुना के घर वाली यऽ तऽ अहाँ तऽ ओकरो कान भरि कऽ कहत हँ तऽ वएह माइंड मे ठीक घुसेने छै छियै ने कि मन मे घुसे नहि छै हम तहन घुसे हम नहि नहिये घुसेने रहू छियै तहन घुसे नहिये रहू कहियो ने बियाह से कहियो नहि नहि रहू। हैत ठीक छै ने अहाँ नहि घुसे देखियौ बियाह शादी केना नहि होइए बुझलियै हँ तऽ कऽ लिअ आबे भैया तऽ ओकरा हम कहै छियै हँ आबैया भैया तऽ ओन्नेसँ लड़की ने ने आयत तऽ कहत कि चलो बुआ चल बियाह करा दै छियौ हँ आबैया अहाँ जकाँ तऽ ओ नहि हँ। ओ कोनो रास्तिये से कहतै हँ, समझाइए हँ, कहतै समझाइए बुझलियै कहत। बड़ नीक अहाँके तऽ रुपैआ खाली देखै छियै किया कहत भाय तऽ मोहि ने छियै अपना तरफ जे कहै छै से करै बाप रे मोहनी मंत्र जानै छियै कि हँ। मोहि लेने छियै भाय तऽ मोहि ने छियै मोहि ठीक लेने छै छियै हम हम मोहनी मंत्र जानै तहन छियै की हमरा से लड़ाइ करै लागै छै खराब दिमाग केलक। दिमाग अहाँ नहि खराब केलहुँ की भऽ जेतै किछो नहि। आबैया तऽ भाय कहैया चाय पानी बनाबू चाय पानी जाइ छी बनबै लेल चाय पानी अहाँ सब खाली चाये पानी चाही कि एगो आबैया लड़ाइ करैके लेल एगो अहाँ आबै छी चाय पानी हम करै लड़ाइ हमरा करै सब छियै। नहि करैत रही नहि तऽ हम करै छी हँ है है की की भऽ गेलै? नहि राख बेटाके बियाह होइ छै देखा सुनी होइ छै हाँ, तऽ- से एलै कहै जे हमरो करा दियौ अहाँ सब हमरा कहिया बूढ़ भऽ जेतै करायब हँ अरे तऽ कथी कहिया आब कथी कहिया ई तऽ नहि देखै छियै जे नेहा के बेटा की करै छै से नहि, देखलियै से पानि कहलियै फूटि गेल कहलियै छै। दुनू के तऽ मेरा तेहने पानि माइंड मे भऽ गेल घुसल छै। है। की से करे अपने है, से की की कहै करे छै जे हमर हिस्सा बाँटि लेब अथी कऽ लेब ओ कऽ लेब ताहि दुआरे से हम बियाह कहलियै? नहि करा देब कहलियै ने तऽ कहलियै अहाँ ई नहि चाह ई चाहै छी कि अगरा बियाह दान नहि होतै ने तऽ तऽ ठीक है हिस्सा आब बियाह कऽ देबै तऽ हँ, हिस्सा कहीं बटा अच्छा जायत मतलब हमसब से चाहै छियै हैं एते से तऽ चाहै पैसा छियै से से नहि चाहै छी तऽ अभी तक हमरा बियाह कऽ देने रहता बुझलक ओ। हमरा से छोट छोट के धिया पुता भऽ गेल वह लड़की के तऽ भेटै छै पैसा बिता के खरीद लै छियै एहन खरीद लोक लै के छियै देखै छै जे भाय हँ अथी तऽ करै छै, एगो चर्चा भाय करह कथी करै छै। ककरो ककरो लग कह कि हम भाई के बियाह करबै अगुआ कोइ बना नहि चर्चा नहि करै छियै आ चर्चा जे करबै हँ। तऽ कहतै अहाँके भैयारी की करैया की कहबै की कहबै हम बियाह- हमर बियाह- भैयारी बियाह निठल्ला दिमाग रहैया खराब भेल। घूमैया गाँवे हँ, गाँवे सएह सएह कहबै कनि ने कहियौ, ताहि कनि छै लाज लए नहि कनि मनि झूठ बजे पड़े कहिया कि हमर भाई कमाइ हँ तऽ ई जहन करे पानियो ओ करे कमेबै तखन के झूठ कहलहुँ तऽ एक भरि दिन तऽ गाँवमे रहै छै हैं कथी कहबै कथी कमाइया हैं रे पतबो करै छै ने तऽ गाँवमे की पूरा जिलामे पता चलि जाइ छै तबे नहि करबा हमरा तू संगे हमरा एते शादी। लड़ाइ कऽ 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 आँय? किया नहि करबै हमरो शौक होइया जे हमरो भायके जे छै ने बियाह भऽ जाय हमहूँ जे छै गंगा नहि नहा ली। हमसब दुश्मन नहि छियै तू आर ने गंगा नहाय लए चाहता तऽ हमरा कहिया नहि कऽ देने रहता बुझलक ने नहि हम अहाँ माय बाप दुश्मन रहिते तऽ छियै। हमरा कहू नहि पड़तै मुँह घालि घालि के कहै छै कि हमरा बियाह कऽ दे बियाह कऽ दे माय बाप रहितो ने तऽ मारितो हँ तऽ पहिले सही कहै जाउ छै कमाउ खटाउ गऽ जखन कमा खटा के आयब तखन बियाह ओ तऽ आब हम कमेबै एक दू साल तब हम बुढ़ा जेबै आब देख तब बियाह हमरा दिमाग में लागल छौ एहन होतै कि बे घटको नहि हेतै आ कथी कहै जे लड़की वाला हेतै से देख के भागि जेतै कहतै बुढ़ा गेलै लड़का 2 साल में कथी कमेबही तू जो तू दिल्ली बम्बई जो 6 महीना रही साल में रही अपने घंटा करते अपने एतै हँ तऽ हमरा बियाह कऽ दऽ बियाह शादी भऽ जेतै हमर आइ कनिया काल्हि ने एतऽ सब चाहै छै हम ऐसन फैशन मे रही हमरा जकाँ नहि छै केओ बुझलहुँ ऐसन ओहन छियै हँ तऽ हमरा ऐसन फैशन वाली कनिया नहि चाही सिंपले साधारण जे हमे मूर्खो जताइ भऽ जेतै तऽ हम अहाँ करब जेहने कहबै ने तेहने भेट जेतै बुझलू ने हँ। अहाँ अथी छियै की कहियौ अरे दिमाग नहि छै पढ़ि लिख कऽ कथी करै ए, छै दिमाग नहि हमरा तऽ तोरा के दिमाग सठिया गेल बुझला छोड़ि दियौ ओकरा बियाह नहि करबै छै मरमरेरी उठल छै करा दियौ ओकर तऽ बियाह बियाह नहि मरमरेरी मरि जेतै करा दियै कतऽ करा दियै बताउ अहीँके नजरमे ये ककरो नजरमे छै तऽ करा दै छी हँ तऽ आँखि पर तऽ पट्टी के बान्हने अपन छल। बहिन बेटी देतै संसार में नहीं है हमरा लिए लड़किए नहीं भगवान बनेलकै हाँ नहि तऽ तऽ जाउ टॉर्च लऽ लिअ आब सबके घरे घरे पूछने फिरियौ जे अहाँके लड़की यऽ अहाँके लड़की यऽ हाँ, हमरा हमरा बियाह करा इज्जत नहीं है ए, कहीं ई ककरो हौ काका इज्जत सुना ना रहितै ने, हमरा तखन बियाह रहितै करा सही दे छै। हमरा बियाह करा दे ई कहबै तऽ नीक लगत नहि तऽ एहन करै छै हम जाके ने पर्चा छापि दै छियै जे कालू का जो है ओ, शादी करना है बरजारी घर के जे मुखिया सदस्य रहे ना मेन बुझलक उ ककरो लग चर्चा कोनो बात चलल तऽ हँ हो हमरो भाई है कुमार बार जे हमहूँ लड़की तऽ अहाँके हम बुझाए कऽ कहलहुँ ने जे पहिले कमाउ खटाउ गऽ ठीक छै तखन भऽ जायत बियाह ओना अहाँ नहि सब रट्टा हैत। लगने छै कि कमाओ खटाओ परसुओ खुना कहलियै सुखला बापके हँ। हमरा सीधा जवाब दऽ दिया ई ओहि निठल्ला के बियाह करबै नहि कमाई नहि धमाई की अपन बहिन बेटी दऽ देतै सही ओकर बेटा बड़ कमाइ है हँ तऽ ओकर बेटा बड़ कमाइ छै तऽ अहाँके लागैए हमसब दुश्मन छी 2 रुपैआ अहाँके केला ले- लेकिन दुश्मन नहि छी एते रहै ने लोकके तऽ एते देखाबे पड़े है बुझला कहै हमर पड़तौ तऽ कायदे नहि ये कायदे हँ तऽ की अपने कहियै? अपने की घर के आदमी एना करतै तऽ कहाँ से होतै पता चललै कि हम कुमारे रणबे रहै छी तऽ तहन जाउ कऽ लिअ जाउ जेकरा से हँ कहियौ जे कऽ लिअ बियाह ई जतेक अथी नाटक केने रहितियै ने तऽ आइ तऽ कोनो कऽ की लिअ। कहू हम कोनो लड़की के लोग हम भागि गेल रहितियै ओना रहितै फालतू के ड्रामा नहि कर फालतू के ड्रामा नहि कर हम ड्रामा करै छी। बियाह करऽ लेल जे छै ने अपना इच्छा नहि मरि जेबै हैं मरि नहि हेतौ बियाह तऽ मरि जेबै नहि करबा नहि करबा रे कैला नहि करबो नीक देखबै नीक नहि आब हम दिमाग लगा लेली तू आर हमरा जिंदगी में नहीं बिहा दो चाहे छ कि ई सब ई छोरा कुमारे रह जाए बाहरे बंगाल कह छ न तऽ हमरा जहाँ मोन है तहाँ हम जाइ छी, जेहा मौगी छोरी भेटत तकरे से हाँ, करबै। ठीक फेर छै, देखबा जाउ। कि नाक कान कटेलक, हाँ, एना जाओ केलक, ओना केलक। जाओ, हम सब नहीं चुप कहब, रह। जाओ। हाँ। आ जा दियो, ठीक छै, जाय जा दियौ, जाओ। करबे करबै। हाँ जाओ, करू जाओ। लेकिन आइ हम नहि जाय वाला अहाँके छी, जे खुशी बुझलियै? है तही में खुशी। चाय बनै छै, चाय पी ले। चाय पी ले हियाँ हमरा अपने की कहिया।